आहा, कते मस्त जगह है। हमर घरवाला तऽ हमर बात मानबे करी ने। जतऽ जतऽ कहबै ततऽ ततऽ जमीन किनतै। की जमीन किना लै छी 52 बीघामे, की करबै? पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, एते घर बनबै, जेना जेना मर्जी लगतै तेना। आ घमण्डमे सीधे रहबै। घर तऽ बनबै, लेकिन अकेले मौज मस्ती करबै। की घरोवालाके नहि एंट्री करऽ देबै। आ फोन कऽ लै छियै। जमीन तऽ देख लेली, पसन्दे है। क्या रमाइलो ठाउँ है। लो। हाँ, हेलो। कतऽ छी? हम तऽ जमीन देख लेली। हाँ, तऽ हम आबि रहल छी। जमीनके अन्दरेमे हम आबि गेल छी, 52 बीघामे छी हम। ए, जल्दी आउ। सुनू ने, जल्दी आउ ने। हम तऽ जमीन देख ले, क्या रमाइलो ठाउँ, बड़ बड़ी मस्ती के छियै। अहाँ कतऽके जमीन देखने छी? अहाँ कहू ने खाली हमरा, तऽ हम कीन देब ने। हम पूरा संपत्ति जे है से अरेंज के धऽ देब अहाँके आगे। हे भगवाना के बुझल नहीं है, ई 12 अथी 52 बीघा है नहीं। हाँ, तऽ आबि रहल छी, हम आबि रहल छी। कतऽ आउ हम, कतऽ? ए सुनू, हम कहै छी 52 बीघा में छी हम। 52 बीघा के जमीन कीनऽ के है के? ओ 52 बीघा वाला जे है से ओ जमीन जे है से बिक्री वाला नहीं है। हम अबै छी ओतऽ तऽ बतियाइ छी। बिक्री वाला रहब या नहीं रहब, हमरा चाही तऽ चाही 52 बीघा जमीन के। तऽ आबऽ तऽ दिअ हमरा, एबै तब ने जे है से कोन 52 बीघा वाला बात करै छी। अबै छी तब हम। लिअ लिअ, जल्दी आउ। अबै फास्ट छी। करू लू। अबै छी, अबै छी। आहा हा, कते नीक जमीन है। क्या मजा चलत के एहिमे जमीन भऽ। हाँ, ई जमीन बड़ बढ़िया है। हाँ यो, हम देखलियनि तऽ हमरा एकदम मन पड़ल कि एहिमे हमरा जमीन लिअ के है के। जमीन ही किनबै? हाँ। ई तऽ सरकारी जमीन है, नहीं बिकाई है। आखिर जे रह, हमरा चाही तऽ चाही जमीन। सरकारी जमीन नहीं बिकाई है। कैला नहीं बिकाय है? ई जमीन बिकत तऽ बिकत, हमरा चाही ना। बीच में एंट्री नहीं, बीच में बाजऽ नहीं सकै छी के, बीच में बाजऽ नहीं सकै छी। ई जमीन हमरा चाही तऽ चाही, कोई भी हालत में चाही। कुत्ता हमरा सिखबै? हमरा तऽ चाही तऽ चाही, में जमीन लऽ कऽ छोड़बै। हमरा बेसी कोढ़ी वा कुरकुट्टा घरवाला के तऽ हम बसिए नहीं चलऽ दै छी। आ ई कहाँ कतऽ से आबि के अंगरो बांगरो आदमी हमरा लबै बसी चलाबै। कोई भी हालत में हम लेबै तऽ लेबै 52 बीघा जमीन, आखिर जे भऽ जाए। की भेल ग? की भेल ग नहि, हमरा एहिमे जमीन कीन दिअ तऽ कीन दिअ, चाही तऽ चाही। नहि, ई जमीन जे है कि ने से सरकारके जमीन है, तऽ ई जमीन रजिस्ट्रेशन केना होतै? आखिर जेना हो, लेकिन हमरा चाही तऽ चाही। तऽ नहि होतै तऽ कहली ने कि नहि होतै ई जमीन। ई सरकारके जमीन है, ई रजिस्ट्रेशन नहि होइ छै। अगर ई जमीन हमरा नहि भेलै ने तऽ हम अहाँके छोड़ि देब की तलाक पेपर लिख देब, तलाक पेपर। अगर जे ई जमीन हमरा नहि भेलै ने तऽ अहाँके हम तलाक पेपर लिख देब की। ई सोच लू, अहाँ दिमागमे बैठा लू। तू जे है से ई जमीन लेबही? चिन्है छै कि नहि? चिन्है छै कि तू नहि? हमरा मारे वाला, तू हमरा मारे वाला। चाही तऽ चाही, कोई भी हालत में चाही हमरा ई जमीन। बाप रे, डाँड़ो में चोट लागि जाइ है तोरा। नहि नहि बुझै छै। बाप रे। नहि बुझै छै तू। आहो भैया, तू किला एना झगड़ा कर छा, कैला? एकरा समझाबै छियै, एते समझाबै छियै कि रजिस्ट्रेशन नहि होइ है जमीन। तैयो कोन जमीन? कोन जबरदस्ती जमीन? कहै। ई जमीन? हाँ, ई जमीन। है भाभी, ई जमीन अहूँ ने दिमाग नहीं अहूँ के। ई जमीन ई सरकार के, सरकार के अहाँ की नहीं सकबै? एते पैसा हबा। ई जमीन हमरा दिमाग पर न छै, दिमाग पर। हमरा चाही तऽ चाही। हम जानै छियै ने कि कोन जमीन खरीदल जाइ है से। देखो, सुनू सुनू भाभी, एहि एहि विराम जगह में कथी राखल है से कहू ना, की राखल है? ई? हाँ। देखऽ में देखियौ केहन मौसम सुहाना लगी, केहन ठाँव होइ छै। हमर बात बुझू। हाँ, देखियौ, एहि अहाँ घर बना लेबै, मानू भैया, एकरे एकरे लागि कहै छियौ, एहि अहाँ घर बना लेबै ने, राति में तऽ बढ़िया कुत्ता भी है घीचे के हाँ, समझा दियौ बढ़िया से। से बात नहीं सोचै छी अहाँ। सोचू, कोनका सोचू, जमीने लिए के काठमांडू में लू, लंदन में लू, अमेरिका में लू, केना भैया? हम दोसर जगह कीन देबै। हाँ। ई जमीन रजिस्ट्रेशन नहि होइ। दिमाग में बैठा कोनका भाभी, एना नहीं होय है। नहि तऽ हमरो कुर्सी लंदन पर लू, मलेशिया लू, जतऽ लू, लेकिन एहि ले नहीं, सरकार के जमीन है। हमरो तब बात कहै छी ने। हमरो हाँ। कुर्सी पर से उठऽ पड़त। एकरो उठऽ पड़तै एहि लागि। हम पकड़ि कऽ लऽ रजिस्ट्रेशन जेतै। करबेबै। बुझलियै? सही बात बात। बुझू भाभी, बुझलियै? जा दुनू कोई समझा दियौ। एना जे मारि करबी अहाँ सब तऽ अहाँके ऑफिस में की आदत छै कहू? नहि तऽ बढ़िया से समझा दियौ। हम सच्चाई के ऊपर छी, तऽ हम सरकार के जमीन हम बेच के खा जइयै? नहीं नहीं नहीं, अहाँ अहाँ ठीक है, मारि नहीं करक है, मारि नहीं करक है। दुनू कोई मिलके जाओ। हम दोसर जमीन दिया देबै। मारि और करबै? जमीन है। मारि करबै अहाँ? नहीं करबै ना? नहीं, नहि नहीं, करबै। आब मारि करबै। नहि करबै। जाओ। सुनू सुनू, कहै छी जाओ। ई सरकार के जमीन हम अहाँके दोसर जगह दिया देब ने। चलू, एहने चलू, जमीन घर है बैठ के दोसर बात करै छी, जगह चलू। हम दिया देब।